बात कहबै से कहाँ कहै छियै? एते रास्ता चलि एलियै या। चलू ने कहै छी बात। ई कहै रहू हँ जे अखाड़ महीना एलैया, बुझलियै? हँ। तऽ खेत तऽ रोपे पड़त, तऽ दुनू गोटा भए गेलियै ने, तऽ केकरो जनमे जेबै ने तऽ चारि गो जन हेतै, ठीक छै? आओर दू गोटा जन, दू गोटा अपना आरू, तऽ एक कट्ठा खेत तऽ नीकसँ रोपा जायत। ओहि दुआरे इएह बात रहै अहाँके आनलियै। ए, हम तोरा जन रोपे वाली बुझाइ छौ? जन रोपे वाला? कथी छियै अहाँ? तऽ कथी छियै? कथी छियै रामलाल? प्रधानमंत्री के बेटा छियै अहाँ कि पूरा एकदम डॉक्टर ऑफिशियल छियै? कथी छियै? ले, नहि जेबै, ले तऽ, ले तऽ, नहि जेबै हमर, नहि जेबै, ले तऽ। कथी लए नहि ककरो कथी लए नहि जेबै? कतऽ जेबै फेरो भागि कऽ? बात करै छै। अच्छा यार सुन, हमहूँ रोपबै, अहूँ रोपबै, एकदम पूरा नीकसँ दुनू प्राणी मिल कऽ रोपबै ने तऽ जल्दी भए जेतै। अहाँ बाते ने बुझै छियै। देखी, लोग जे एतै रोपै लए तऽ जन लेतै ने, बोनि लेतै ने, पैसा लेतै ने। अहाँ एते मेहनतसँ कमा कऽ आनै छियै तऽ पैसा लेतै ने लोग। तऽ हम पैसा पठा दैत रहू अहाँके, तऽ जनके जते मोन हैत तते पैसा दैतियै आ जनसँ करबा लेतियै। हमरा एहि खातिर फुसला कऽ बोललियै यौ। पैसो पर अखनी पैसो दए रहल छै ने, पैसा ढौआ जे भेजै छियै ओहो दए रहल छै, तऽ जन नहि मिलै छै, बुझलियै? जन नहि मिलै छै? नहि मिलै छै। खरीद लेबै जन के, नहि मिलतै जन? ओहो नहि खरीदाबै मे आबै छै जे कतऽ खरीदबै। ओहि दुआरे अहाँके ओतऽ से बोलेलू यऽ घर। चलू। तब ए राजा, रोपब खेत धान के रोपनी आम। ई हमरा फुस फुसलावे वाला काम नहि कर। हम फेर 4 दिना रहबो, हम पंजाब चलि जेबो। नाम थाल दे हमर नहि लगे। 4 दिना रहबै यहाँ? बहुत दिन भए गेलै। कते खेते छै? दुनू आदमी रोपबै आ दूटा जन करबै तऽ यहाँ ओहिमे तऽ पूरा टनाटन, बुझलियै? चलू। टनाटन। ई अहाँके धिया पुता के जेना नहि बिस्कुट दए कऽ फुसलाबै छै, तहिना घर वाला के फुसला कऽ बजा लेलकै यऽ। भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चलि एलियो पंजाब से? नमस्कार, नमस्कार। अखनी देखै छियै, इहो सब अखनी जन पाटिमे गेलैए तऽ ओ तरंग लए कऽ जाइ छै। हम तऽ जनमे अहाँ कहै छियै नहि जाइ लए खेते रोपै लए, तऽ अहाँ रहै छियै ने तऽ पैसा भेजै छियै, तऽ ओ बचत तऽ लेबै ने अहाँ अपना आरू, तब ने जनमे सब कुछो मिलत, तऽ अहाँ आरू खेत रोपबै अपना आरू दुनू गोटा। अहाँ तऽ बेकारमे झूठोके टेंशन लै छियै। चलू, खेत घर चलू। भूख लागल यऽ ने, खा लिअ। हमरा दुनू गोटा खा लेबै आ काल्हि खुना भोरे खेत रोपै लए चलि जेबै। धिया पुता के जेना कहैत रहे, यारे नुनू सुगा के बजाइयो यो, चुप भए जाइ छै ने, तहिना टीड़ी फीसी हमरा दै छै। बाबू हमर तो सुआना छै हमर तऽ। सोना या बाबू करैत रहै छै यार। एहि दुआरे कहै छै जे पंजाब से ये कनिया के जगह नहि आबी। हे सुन, ओते बात छोड़ू, कथी सब आनलियै हमरा लए? कथी सब आनलियै? ओहिसँ बढ़िया साड़ी आनि देने छी, एक मुठा चूड़ी दुनू हाथ के, लिपस्टिक हरियरका वाला, केश में लगबै वाला अथी आनि देने छी आ कान में झुमका आनि देने छी। देखै छियै, तैयार झुमका बिनने छै। एते चीज लए के लिए यार? झुमका में झुमका रलन काशी में कनवाली, हम पुछलियन के चरल के अहाँ के ठरक लाली, हमरा नथिया बरामद भेलै हमरा रंगीला जिला अठरि गेल। हमरा तऽ वएह टेंशन यार। देखू। हाल हाल में जा पड़तै। अखनी कते हैप्पी रहियै, कते नीक रहियै। अहाँ तऽ बेकार हमरो मूड खराब कर दै छी। हाल में जाके खेत रोपऽ पड़तै। यह हमरा आ सुनू। टेंशन। सुनू, सुनू, टेंशन नहि लियौ। हमर रहब अहाँके साथमे तऽ अहाँके थालो नीके लागत ने? बोलू, बोलू, नीके लागत ने? लागत ने? नीके तऽ लगतै, लेकिन रौद में चमड़ी जरि जेतै। कनी ताकियो ने सजना, कते नीक लागै छै आ खेतमे तऽ एकदम। बुझि गेलियै, बुझि गेलियै, पटिया लेली। असली कनिया अर्धांगनी छी यार। छै ने? ये काकी यार के रोपै छै, खेते रोपै छै काकी के। भए गेल अहाँ सबके रोपल। जन नहि ने मिलै छै, माँ मिलै छै की? नहि मिलै छै। हाँ। की वएह दुआरे अपना ई सब जन नहि रहै छै। हमरे देखो, कम जन लैया, ताहि दुआरे अहाँके बोलेलहुँ यऽ। 500 यह तब कहै छलियै अहाँ पैसा। कहलियै ने, हमर बात कहाँ विश्वासे नहि करलियै। काकी के केटा जन छोगी? पाँचटा। आ सुन ने, 600 के दर सच देबो तऽ जमीन कहलखिन। हाँ, हम नहि करबै जनतन। जा अहाँ रोपू, हम नहि रहब, हम नहि करब जनतन। अपना छै। हाँ, 400 200 मे रोपै लए जाइ छै, अहाँ 600 कहि देलियै, 600। ई तऽ केहन बिया खसेने छै भाग रे बा। बकनैरे जो करै छी, अपन गजार करल छै, 2 गो कट्ठा कदबा करल छै अपना। हमरा आरके पंजाब में भऽ गेलै खेती। चल।